गे दाइ गे दाइ, जते ने पुआ खा लेलहुँ आ खस्सीके मांस से हमरा लगैए पेट गड़बड़ हड़बड़ करे। कतऽ जाउँ कतऽ फिरौँ, ओ इएह जगह ठीक छै, एतऽ कोइ नहि छै। बाप रे बाप, गे माय गे माय, बाप रे बाप, कते पुआ खा लेलियै। सभटा खस्सीके मांस छलै, आइ 4 किलो छलै आ से थोड़े भुजलाहा खेलियै, थोड़े जल बना खेलियै। लगैए ए माय गे, कते निकललै गे my. ई कथी महकै छै से नहि कहि। लागैया कमहर महकि रहल छै, देखिए महकै छै, घरोमे नहि महकै छै, कमहर महकि रहल छै। जम्हर जाइ छी तम्हर बहिनके महक रहल छै। लागैया कि कोनो मोगिया कतौ लागैया हगने या, लागैया एखन पता नहि चलल या कतौ हगने या से। ए मोगिया, तू एते झाड़ा फिरै छै मुँहे पर तोरा तऽ होइ छै मोगिया की पकड़ि के की रे कऽ देबै मोगिया। साफ में करे में की लागे छौ? अपना घर में नहीं लागे छौ, दोसरे घर पर लागे छौ तोरा करे में। भागने के तो तू भाग जा, भाग ने तू पहले। कतौ छुप गेल हो ने, देखा नहीं रहल अभी मोगिया। जा आब झरो नहि फिर। हैया भगले मोगिया, हैया हमरे एतऽ छुपतै। अरे भाई, ओते बिला गेलै मोगिया के, तऽ पकड़ेतै तहन तऽ भाई कते दाम के की करब। पूरा झरो नहि फिर देलक बुढ़वा, केना हमरा पीछा करी। बाप रो बाप, घिनेने जाइया सौंसे, सुतनाइ पर आफत हमरा कऽ देलक हन। ककर महिला छियै से नहि कहै, कोनो संस्कार नहि छै महिला के। आबै छै फेर। कतौ नहि छै, कतौ घुसि गेल हन से नहि कहै। ई जगह छै ठीक, एते बढ़िया से झाड़ा फिर लै छै। केहन छै से नहि जानि। बाप रे बाप, चौकियो तोड़बे नहि छै। कोन मंत्र छै तोते बेच आँखि से मटक भऽ जाइए। की सिखै लए आबै छै से नहि कही, खाली घरे घरे हो गई छै, महकि रहल यऽ सौंसे। कथी ला हम एते मांस खैलहुँ पुआ खैलहुँ से नहि जान। ई हमरा लगैए पेट एकदम फुलले जा रहल यऽ, कमे नहि होइ छै। आ रो बाप रो बाप, गनका देलकै हन। खेनाइ पर आफत कऽ देलक हमरा, केना घरमे खायब से नहि के। हैया भगले, हैया हैया, चोर के चढ़ा जेते भागै छै। ए कमर भगले, रुपे तोते बिला गेलै रुपे। दोसर मिलै छै। बाप रौ बाप, केना रहब घरमे से नहि कहै। बाप रौ बाप, आब पता जा हमरा लगैया सुसरा गेल छै। कतौ मिलते नहि छै। बाप रौ बाप, कतौ नहि मिल रहल छै, इम्हरो नहि छै। इम्हरो नहि छै। ठेंगा लऽ कऽ खोजब। आब कतऽ जाउ? बढ़िआँ नहि, बढ़िआँ नहि। एहि कोनामे। बाप रे बाप, सौंसे उम्हर जाइ छी खोजै लए तऽ उम्हर कहै छै फो, तते आवाज छै सबके घर के ढनका दै छै, लागै छै छप्पर के फाड़ि देतै तन्ना के आवाज कर रहल यऽ। पूरा टोल मोहल्ला गनगना गेल। इहो में नहि छै। केना रहू भैया? कतऽ भागलै गे? निकल, ताजा छौ तो चुप कर फिरै छै। कते हल्ला करै छै, आब हम की करब? कते हल्ला दै छै। बाप रौ बाप, मोन तऽ होइया अपने कपार फोड़ि लू। बाप रौ बाप, तत परेशान कऽ देलक हन से। कतहु नहि देख रहल छी, इहो सबमे नहि देख रहल छी। केना कऽ भागि जाइ छियै? कतहु नहि छै। पानि छुबो कऽ के पड़ा गेल, पानिओ हरा लिअ। बाप रो बाप, घैला मे लगा तारी वाला से की करैया पानि छू। गे भाइ, आब लगैया आधा पेट आब खाली भेल। हँ, नहि तऽ शौक से रखने छलू तारी पियै लए, तारिये पियै वाला से गैर धो लेलक हन बगिया। बाप रौ बा, पिनाइयो पर आफत कऽ देलक, तारी के खराब कऽ देलक हमरा। आब डाल दे बच्चा। वो घर में घिने नहीं। केना सुतब से नहि कहि लगैया, भरि राति आइ हमरा एनाहिते अथी। आब हम की करब? कोने दऽ कऽ भागब से नहि जा, केना कऽ जाउ? परेशान कऽ देलक। बाप रे बाप, रोडे पर हेक देलकै, गेटे पर। अपना साफ करब से नहि कही, दोसरके गन्दा छुएमे कते घृणा लागैया से नहि कही। बुढ़बा तऽ घुमाइक गेलै। ककरा बजा के आनू करै लए से नहि कही।